मौगी खाली हमरे से सब काम करबित रहे अपना घर में बैठल रहे महारानी जाका तब कहेगी सौतेली माई सौतेलिया होई है अपन कहियो नहीं होई है आई हमरे अपन माई रहती त हमरा एते रौदा में थोड़ी काम करे लगैती से ये फूल चल गाछी दिसन सब घूम के आबी छी गाछी दिसन हां ये लतामो खाए के मन लताम तोड़ देबी हां फरल है हमर खेत ला चल बहुत दिन भ गेल घूम लाइट दे गए। कते लारियो चल अगे हे हे निया कतऽ जाइ छै गाछी आँय? गाछी में जाइ छियै गाछी ने कथी मरऽ जाइ छै कि पदरऽ जाइ छै लताम खाइ जाइ छियै लता मारबो हम धाना तोड़ि देबो धान हमर ओहिना है बिना काज केने कतऽ छिछियाइ लए जइबे सुआइ तऽ कहै है गई गे सौतेली बेटी के सौतेलिए बेटी छै ने तोता अपन माय हमरा मानबे नहि करै छै निमारी तब हम केना तोरा बेटी बुझबा तू हमरा नहीं माने छै अपन बेटी केना मानिय केना मानिय तो काम करै छै भोर से भोर कहतौ उठि कऽ घर के काम कर बहरा काम कर कथी करबे तो बैठ कऽ खैबे गई काम कर काम कर गई काकी केना हरदम मारैत रहै छी हँ तऽ पूजा करियै जो तू अपन काम कर देखो भैया ताक झाँक कर अबैया भाग निकालैया सा अपन साथी जुड़े घूमू नी जी हाँ, बड़का साथी हो है खाना हम तोड़ देबा तोरा हम भोइ कट्टी कही के कोन कुकरम कइने छै जे जन्मते मतार के सोधि ले ले आ अखरी हमरा चान पका चूड़ा कैला कुटबे अलक्षणी कहीं के ये अलक्ष खा पर जहिया से घर में जन्मल तहिया से घर में उड़ी बिड़ी लगा देलकै धान सब पूरा पसार बढ़िया से घूम जाइया घूम जना एकरा एकरा बाव रहे पर दुलार करे एकरा करे छियै निमन से ककैया करे गाली मारबे करे आ फेर भन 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 नहीं कुछ कथी का- दनिया ही के बेटी छै ये अपना दनिया ही मर गेल बा तोरा देल को कपार पर हे हाय कैला मार छै आया हाय मारबै नहीं आय ये तो तेहन भऽ गेला तऽ उड़हर जाती उड़हर जाती हे। बेटी है कि कथी है जहन बात में बात बुझलिए ना ठीक ना है हाय काम नहीं कऽ के कैला रे हमर काम करत हठो घड़ी खाली मारते रहे ये तऽ दुलार करिए हम ये ओकरा पहिले बेटी के पछ पर यहाँ कैला उठै छियै आँय बेटी के माथ पर चढ़बै ये चढ़वा कहीं के चुपे चापे काम करा दो माथ पर चढ़बै छियै तोरा कहनी चली अखन बियाह नहीं कर माय के मरते तू दोसर बियाह कर लेला क्या नहीं गेली कोन दिन एलै हन से ओकरा से बियाह करते मात्र घर में यहाँ नटंकी चलऽ लगले हमरा सब दिन मारे हम कथी करिए चिंता नहीं कर माय हो मार देव तो आप कथी करबी हमरा अपन माय ने मारे चलो एते हमरा कोनो बात में मारे चल बाबू माय कते एने अखरी है ये भौजिए हाँ ए उ फूलो नहीं हवा तकरा ओकर मतार भर दिन पिटते रही गे माय गे वास्तव में ई मुगी बड़ नंगटी ने है फूलो के जब अपन मतार रहे छलै एते मानै छलै कोनो काम नहीं करऽ दै छलै आ जहिया से ई मौगी एलै बड मारि मार हाँ बड पीटी की ए कथी भेलियै फूलो के बात चले है फूलो के मतार नहीं सतबा हाँ। से कहाँ आए बड़े पिटलक या फूलो के फीफी काका के वही टाइम में रही हम कहने हो बियाह शादी नहीं कर आय आ बियाह शादी कल के बोलो हाँ बेटी के रेख देख करत पोसत पालत आब अभी तो दुख दे है हाँ काका बोलो से बियाह कर लेल की बुढ़ारी ए जा तक ओइ छुरी के बियाह नहीं होती ना ता तक ओकरा दसे लिख गोर में गोर है गे माय कथी हमरा पुते नहीं होता थोड़े से करा ले ना मरलहबा मतार देतौ एनका पैसा मारबा मुंह पकिने कुप्पा कऽ देबौ हम चुपचाप मिर कोनो थ्रेसर उसर उरेसर नहीं लगती गोर है गोर में तोरा गोरी ह हाँ तोरा बैठा के बैठा के पुआ धो छी तब तो चार सन के बनबे गाय आँय किसान के बेटी छै मेहनत पसीना चुबाबऽ के काम कर मरते मरते धौने हम तोड़ि देबऽ हम कोढ़िनिया कहीं के एगो झटुआ ने एकरा मीरा होइया खाली खातिए करहैया के खेनाइ पिनाइ जमे बंद कऽ देबो मर मर ने मर ने जरा मतार के खेले तना मर ने तो सुगराही कहीं के अलक्षणी घोर काप खा पर कहीं के घर ने बैठ के खाली खाइया केकरा मुंह देख कतौ ही उठै छै आँय हमर दिन कैला खराब के मुंह में कारी चुर कैला के पोतै छै तो माय हमरा बारे में कुछो कहो हमर माय के बारे में कुछो नहीं कहो कैला बड़ भगवंती रह आँय राक्षस बेटी के आँय ए काकी गे केला मार दरी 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 बा खानदान के बेटी है ये हमर बेटी नहीं है ये सतवा बेटी जेना सतवा कहे गेल तोरा माल जी के मारै छी तू ओकरा। तऽ मारबै नहि? कुछो भऽ जेतौ? कुछो भऽ जेतै, भऽ जा, रोग बेमारी पकड़ लो, मरि जाओ, हमरा घरसँ चलि जाओ। ए एकरा तू ही छ माय हैं, सतमो माय रहल को अपन माय जी के मानी है। तऽ बेटी नहीं अपन माने ही, केहन के मानबै? वो अथी कही के मरा धरे हम तोड़ि देबा। तू छोड़ रखन का कोन हम कोन हम चल छियै एकरा हम धर नहि मीरा चल। चलि गेली हमरा लाज गे, हम आइ हो काकी कनिको नहीं समझाबै छ। कथी भेलै? ई कथी भेलै जेना तोरा कुछ मालूमे हँ नहि हँ? आइ आइयो फूलो के मारी छलो एते। आइयो मारलकै? बाप रे, मारबे केलकिया, उंगरा उंगरा के मारी छलै, लाते मुँह के मारी छलियै। धौ की कहियौ, ओकरा कतू समझौबो कर छी, कोनो बातो कर छी तऽ उल्टले हमरे मारे है। एहिमे तोहर गलती हो, तू बेसी छूट दऽ देने छहो। ओही टाइम में कहल काका हो बियाह नहीं कर, तऽ नहीं बियाह हम करब ला। वो हरामी मौगी एक नंबर के है। काकी नहीं तू दुख दे छो फूलो के, हम मात्र ई हम बात। अपन बेटी के केना दुख देबै? तोरे बस दुख मिली ना, तू जे टाइट रहबो तो कुछ करतै वो। बात जी तऽ हमरा अपने उल्टा उल्टा के मारैत रहे। मारी है। हमरा जीना मुश्किल भऽ गेल। बौआ चुप ना, चुप ना, नहीं कानना। भगवान ऊपर वाला देखे, ओए हरामी बबी के भगवान देते सजा। तू चुप ना, कैला कने छी? कहिया दे हम सब, कहिया देखले दुख सब हम ओकरा अपन माय माने चलियो। तोहर माय छलो तो फूल जका चलो, हीरा जका चलो, आ क्या ने गेली कोन हरामी मौगी जगह हमरा बियाह भ गेले। कहिया सब ठीक है दे। तू चिंता नहीं कर, एक न एक दिन सब ठीक भ जेते। निकल गाय दैया आ गया गा, काज कर चलते तो बहाना ल दै छै गाय। या छी काम करबे त नहीं होता, बाजना गाय दैया देखी है बड़ा करा मार छै हमरा तो। हमरा देख देख ले मताई ले, देख ले ओना ने मा, ओना ने मा। कोन बताई? तू हमर बेटी के काते दुख दै छै तो के हमर बेटी के काते दुख तो दै के छै? छै? तो के हमरा छै? बेटी काते काने तो के छै? के छै? तो बात ना डर होय। फूला के बताई या दीदी, फूला के बताई छियो। दीदी गोर लगै छी दीदी। गोर लगै छै? देख देख देख, तू हमर बेटी के, दीदी ये तू हमर बेटी के या काते दीदी। दुख देले। या दीदी, ये नस चढ़ जाती है दीदी। नस चढ़ जाता। या अपने, या अपने हमर दीदी। बेटी के तू काते मारली? या अपने देबै जबै गए काते मारली? या गोर लगै छी दीदी। हमर या बेटी दीदी तोरा कथी बिगाड़े छल? हमर बेटी जबै गए आए आए या कता चली गई आगे गई आगे बढ़ गए। हमरे अर्जन संपत्ति पर भोग करे छै, हमर बेटी के दुख दै छै। आय, गे सौती कुलक्षी ने हमरा बर्दाश्त नहीं भेलो, बर्दाश्त करते करते बर्दाश्त से बाहर भेलो। तू हमर बेटी के केना दुख दै छै? आया दीदी। आय, केना दुख दै छै हमर बेटी के? नहीं दे दे दुख। केना दुख दै या छै? नहीं देबे, या नहीं देबे। कथी बिगाड़े? कथी बिगाड़े? कथी बिगाड़े? या कता करिया जाए। नाश कर देबो, छोड़बे नहीं तोरा। सर्वनाश, या दीदी, या दीदी, सर्वनाश करबो। या दीदी, या गोर लगै छी ना या दीदी, ए या गोर जाबिया दीदी ए। हमर बेटी के बहुते दुख देले तू या नहीं देबे या भाई कब कब या बड़ा या कब या क्या मार दे गए हमर बेटी के दुख देले कत्ता भागबे कत्ता भागबे या कई बाजी या बा बेटी के दीदी हम अपन बेटी बना कखनो नहीं फूल चाट मारबै नहीं ये यहाँ के चटकी घर वाली तोरा पूरा गाँव समाज ताकि हम आयल चली आत्मा बन के बियाह नहीं कर हमर बेटी गाय के बियाह नहीं कर तू केना कैली रे रे नहीं की बपस रे नहीं की बपस सुन रे कथी के लिए हमर बेटी के तू तोरे कारण से तू आया बेटिया के तू का कारण से बियाह के लिए हम का का तू के लिए जे करे के चंडाली बन के कर रे ये बेटी का कर चले हम नहीं कर के लिए दीदी सुन सुन या दीदी या दीदी बेटी के बेटी नहीं या दीदी गे साथी या तू कहिया के दीदी कहिया के बहिन हमर बेटी के दुख देवे करार के खा लेबो करे जी कोर भुज के खा लेबो के या भाई दिया गई या गई या रे या रे या बात हो गई या रे या भाई गए या रे या भाई के बात या रे या भाई ना फूलो या फूलो शांत हो ना फूलो शांत हो अरे सार फूलो नहीं फूलो का मता है मर लहिया का की हां तोरा लका जेबा तोरा लका जेबा ये कोना गलती अब के लिए ऐसा यहाँ के बेटी अमर बेटी भेलैये। हाँ ये काकी एकरा नहीं छोड़ू, ये अहाँ बेटी के बड़ दशा करे छल गन, मरू एकरा खून से। हे काकी हम सब जाय छलू नहीं त हमरो सब के पीट छलो आ फूलो के दिन रात पीट छलो। डाइनी डाइन। हां बेटी हमर बेटी अरे बाला या दीदी या बेटी के तू दशा करबे तोरा लाजबाऊ तोर पेट में अपन अंगुरी घुसा के अंतरी भुतरी निकाल के खा लेवा चल जाबो। दीदी गोर लगे छी दीदी, कान पकड़ के उठ बैस करे छी, जाने अपन जन्मल तेने दोसर के जन्मल। आ भग भग सुझाई हो नहीं बुझलिए। हम हमर बेटी के दुख देबे नहीं, दुख कैला देबे, हमर फूल फूला के दुख देबे कैला देबे। शांत रहू आगे चैत में ही सब भेलै हमर फूला के जते दासा भेलै। आप नहीं करते, आप कलकतिया वाली माफी मांगे, माफ कर दियो। माफ कर देबे, माफ कर देबे, लेकिन आके जिम्मेवारी नहीं पड़ता। हमर बेटी के कोनो दुख नहीं हो बाबा ले, ते कोनो दुख नहीं आते, सब नाश कर देबो। ये दीदी बड़का गलती केली दीदी, गोर लगे छी। या दिन सब कुछ छोड़े तकलीफ देबे, ये हमर के गलती केली, हमर फूला के दुख दिए। तोरा कुछ नहीं करबो, हम माफी मांगे छी, हम तोरा कुछ नहीं करबो, हमर फूला के कुछ नहीं। नहीं यार के स्वाभाविक चल या नहीं एती त हम नहीं बुझते, हमर का बारी पापनी छी, केना का बेटी के दुख दे छ। हमर बेटी के दुख नहीं, हमर बेटी के दुख हम कर देगे नहीं देबे। हम जाय छी, जाय छी, ठाउ ठाउ कहता जाके जाय हो। फूलो